चलबी तऽ मारबौ नहि। शांत भऽ के जा। सब एकर मौसी बासा देने है। काहे पकड़ली? हमरा कथी कहै छी? हमे कहै छी। सब यहाँ बासे ने छियै। कट राइट। नहीं जायब हम, नहीं जायब हम, नहीं जायब, नहीं जायब। देखियौ देखियौ। चल, नहीं उठ। जायब। चल जल्दी, फटक्का खरीद देबो, चल। चलो, बाद में तुमको हम ठेकुआ खिलाएंगे, जब पूजा खत्म हो जाएगा तब। आए दिन से इस साला का हम बाप ने कहबे। देखियौ देखियौ देखो। देखियौ, अरे हमरा बाप ने कहतै? ककरा कभी रे? अरे हमरा बाप तोरो ने मैं कहबो जो हम नहीं कहबो। ककरा कहते? लाइन से निकला पहले, वो लाइन से निकला। तुम यहाँ आते, तुमको मार फंस जाएगा ना दोनों में कि बाप हम पीछे जाओ ना, सुनो, रेडी, एक्शन। हाँ। हम नहीं जेबे, हम नहीं जेबे, हम नहीं जेबे। देखो। इधर तक। हम नहीं जेबे। ऐसे नहीं रुसते हैं। चलो, जब पूजा खत्म हो जाएगा तो मैं तुम्हें नारियल खिलाऊंगी। चलो, उठो। उठ, चल बुआ, उठ, फटक्का खरीद देबो, चल। पूजा में हो जाएगा। आए दिन से इस साला का हम बाप ने कहबे। देखियौ। ए, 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 आई छोड़ दो ना, आई छोड़ दो ना। नहीं मार, नहीं मार, नहीं मार। नहीं मार, छोड़ दो ना। फोन कर देबै। हाँ। नहीं मार, छोड़ दो, छोड़ दो। बेटा सब बेटा रह। बाल बच्चा नहीं तो नहीं गलती करे तो मारो पर ना मारो। गलती करै है ई, कहै है जे हम जे एकरा बापे नहीं कहबै, बुझियौ तऽ केकरा कहतै नादान बाप? है ना। आँय? बच्चा है, नादान बच्चा छै, अभी ओते सूझ बूझ करे छै। चलो, समझ के रहना जाइ छियै बीच। तोरो ने मैं कहबो, तोरो ने कहबो। हे, एकरा नहीं कहबी मैं, हमरा नहीं कहबी बाप, तऽ केकरा कहबी तू? सुनिए, वो ऐसे ही बोल रहा है, फिर कल होकर फिर आप ही को बोलेगा ना। बच्चे जानते हैं। हम मौसी जरे रहो। के लिए ऐसे करता है। सब यहाँ बसे छै हमरा छाड़ा के। कट। हाँ। ऐसे नहीं, मौसी पकड़ के इधर कर। देखै छियै बाप सबके, देखै छियै। आज यहाँ पर भी जो बाप को तुम सर इसके मारा पीटी यहाँ पर, इसमें हम इस वीडियो से क्या दिखाएंगे? संस्कार के बारे में, यानी गलत संगति ही बच्चे को खत्म कर देता है, जो बाप माँ का मोजर नहीं देता है। एक आदमी बोलेगा तब दूसरा बोलेगा, तब तीसरा, सब एक साथ नहीं बोलेगा। एक्शन। हम मौसी जरे रहो। हाँ बाबू। मौसी अच्छा, ठीक है, हाँ, तेरा ठीक है। जरे रहो। हाँ, आप मेरे साथ ही रहना। तू अपना नहीं चाहते मान दुलार दे, ठीक ना? तोरा चलते छा भैंस गेलै। सब आके बहिन जाय बसे ओकरा। नहीं जेबो तोरा, नहीं जाब। मोबाइल देखा देखा के एकरा बसा देलकै। अब की देखाबै मोबाइल में, की नहीं से नहीं जाए। ए जीजू, मोबाइल देखने से बच्चा भाग जाता है क्या? बकता नहीं है हट। आखिरी हमको देखा है जे बाप नहीं कहबै, मैं कहलकै मैं नहीं कहबै तऽ केकरा कह दै मैं बाप? नहीं, ई साला बाप हमरा खाली मारत रहे। देखियौ बाप के सारा कहलै। नौटंकी करने छै रास्ता में। नहीं मारे हमरा, बन मारे। बाप रे बाप, हे दीनानाथ, हम कथी ले ई देला हमरा डेढ़ बीट के बेटा? आय, अखने से गाय पड़ै है ई। आय। हे, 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 छोड़ दो। हे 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 हे। तो सामान गिरने वाला है तो उधर करके रखिएगा, ये नहीं कि सामने गिरेगा। रेडी, एक्शन। हाँ, लड़े। हे चौथी टांग, कथी ले एहन छड़ा के तू देला हमरा घर में? आय, दीता तऽ सपूत दीता, लेकिन कपूत किया देला? अखने से हमरा गाड़ी पड़ै है ई। कर रे। मार देबै, मार देबै हम। मार देबै। भारत करऽ लगली हन आइ पहिले कहू तऽ। आइ चलो ने जूते के। करऽ लगली। यहाँ पे क्या रहता, तुम छाती पीटोगी यहाँ के इधर और पूरा घर है कि नहीं, भरला पर में बाप बेटा लड़ाई कर रही है। बाप यहाँ पे, तुम आके इधर करो तो सिंह से हाथ धोने मैं हमसे किया हाथ धोने को, ये भी आके तुमको गाली धोगी देगी कि तुम बेटा से हाथ धो। अब तुम छाती पीटना कि हम ही मर जाए। आज सब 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 बहन साइड का घाट पर जा, घाट जाए तो पहले लड़ाई कर रहा है, यानी कि वो इसके लिए तुम आज छाती पीटोगी जब होगी। रेडी, एक्शन। हाँ। हमरा घर में की महाभारत हो लगलै के दैया के दैया। खून बहा हो जाए। हाँ। नहीं रहबै। ए मगी, कान खोल के सुन ले। आइ के बाद तू से से हाथ धो ले। ई अहाँ के बाजि रहल छी, अहाँके नीक लगैए कि भरला नीक पावर बात हम बाजि रहल छियै। तोरो कहै छियौ बेटा से हाथ धो ले। उसका सारा डायलॉग होने दीजिए ना। यहाँ पे तुम बोलोगे ना जिससे किया था, तू ही है बेटा के जन्म बेटा के कपड़ो गंदा। पूरा डायलॉग बोलने दो ना इधर। रेडी? एक्शन। ए मौगी, ए मौगी, कथी कहै छी हमरा? आइ के बाद तू से से हाथ धो ले, कियाकि तू ही छाड़ा के जन्मेने छी। के माय के माय, है की बाजि रहल छियै? के बाजि रहल छी? के माय के माय। ठीक हम बाजि रहल छियै। आ सुन ले, तू तू बेटा से हाथ धो ले। तू की बोलै छै? आई साल बाप के रख तू अपना ना, हम नहीं रहबो अपना ना। देखी देखी देखी, पूजा के माय के माय रे, बाप रे बाप, के माय के मार गेलै के, ये छोड़ दे ना ये। आइ हम खून बाहर हो जाए। हम की करबै घर में रहि कऽ? नहीं हमर साहेब एला और बेटा में समझी का की करब? जाय दो, जाय दो, हम मर खा जाइ छी। कोन महाभारत करऽ लगलै? महाभारत हम के छी? आइ खून पी देबो, खून खून पी जा। तोरा हम खून पी देबौ चीनी मिला कऽ। देखने रहल छियै आइ एहन संस्कार संस्कारहीन बेटा होतै? सबको मैथिली बात, सबको मैथिली। ऐसे ऐसे होगा। कट टू कर लीजिए डायलॉग। उधर हो इधर ऐसे होता, कैसे नहीं होता? देखते हैं, ऐसा होता है। हाँ, रेडी? हम कर रहल छियै, अहाँ देखै नहि छियै। ओ, आइ तो हम कर रहा है, वो साला बेटा हमारा कर रहा है। तुमको उधर जो कहते हैं तुम ऐसे करोगे तो हम कर रहे हैं, साला बाप ना कर रहा है। उधर कट टू कट। रेडी? जो मैथिली बोलेगा मैथिली के साथ। मैथिली बाजे जा, मैथिली बाज, मैथिली बाज। रेडी? एक्शन। ऐसे किया जाता है छठ पूजा में? देखिए तो औरत के बेर हो रहा है, आप लोग झगड़े कर रहे हैं। रे तो हम कर रहे हैं कि उस सब हमार बेटा कर रहा है? आइ अरे बेटा कर रहा है, क्या हो गया? खा लिया तो गोर ला के छोड़ दीजिए, हो गया। एना संस्कार ही बेटा रहतै जब बाप के कहै जब आज से बाप नहीं कहबै हम नहीं होता है, ठीक है। आइ झगड़ा करने से आ तुम ऐसे क्यों कर रहे हो? हम कर रहा है कि साला वो बाप मेरा कर रहा है कर। बाप कर रहा है, तुमको बोल रहे हैं कि देखो जब छठ पूजा बीत जाएगा तब तुम ठेकुआ खाना, तुम समझते क्यों नहीं है? ये तो हमको काहे मारा वो? उस साला का हमको काहे मारा? तो बाप है तो चक्कर मार देगा तो क्या हो जाएगा? तुम भी लड़ोगे उससे? ए, तो मारेंगे नहीं, हम छोड़ देंगे। दम गंदी बात है। चुप दीदी, काय का हथा दे पीठी ने ये कर दे दादा दिया बाप को, बेटा को मार दो, बेटा को बाप को। तुम करो ना, तुम्हारा एक्टिंग। हमको मारा अरे तो बाप है तो मार देगा तो क्या हो जाएगा? तो हम भी मारेंगे उसको। के दैया के दैया, के बेटा कैसे बाप के मार दे, बाप कैसे बेटा के मार दे, हम केना रहबै गे? ठीक है, ठीक है। बाप को बेटा के मार दो, बेटा को बाप के मार दो, तो हम पूजा करा ला करबे छै पाबनि के। तोर तोर। रेडी? हां, एक्शन। हां। के दैया के दैया, के बेटा कैसे बाप के मार दे, बाप कैसे बेटा के मार दे, त हम केकरा ला पबनी करबै गे? जाइ छी हम, अब जाइ छी नार में कूद के मर जाब। हम केकरा ला पबनी करब? जाइ छी नार में कूद के मर जाब। हमरा जाइ के मार के मार। रेडी? हां, एक्शन। रे बाप रे बाप रे, बेटा कैसे बाप के मार दे, बाप कैसे बेटा के मार दे, त हम केकरा ला पबनी करबै रे दैया के दैया? नहीं, हम जाइ छी नार में कूद के मर जाय, हमरा जाइ दियो। हम पबनी केकरा ला करब? क्यों भाग रही हो? अहाँ कथी लए भागि रहल छी? कट it. हां, आइए, इधर आइए। भागे भागे, एक्शन। हां, भाग। My के my, की करबै गे? लक्ष्मी आबो रुक ने। नहीं नहीं, हम नहीं जाए, मर जाबो। आई हमरा तो नहीं नहीं। आप क्यों भाग रही हो? अरे हमको क्या पता, सब भाग रहे हैं तो हम भी भाग रहे हैं। चलो चलो चलो। कट हां एक्शन भागो। ये हम केकरा लऽ कऽ रहबै गे? नहीं नहीं ये रुक जा गे। ये तू कथी तू कऽ रहल हन? आँय? तू चाहै छी पोखरि में कूदि कऽ मरि जाय? आँय? आ छठि पबनी के दिन है, सबके छुटका भऽ जेतै तऽ पबनी केना होतै छठि मैया के? आँय? हमरा मरे दे, हम जी का की करब? पता छै तू मरि जेबी तऽ हम केना रहबै? आ सुनू ने, कथी ला है एहिमे कूद कऽ मरि जेबै? हैं, अहाँके दिमाग भगवान देने है कि नहि देने है? हैं? सबके घर में ना झगड़ा होइ छै दीदी, हैं? एना नहि करे के चाही। ये केना संस्कारहीन भऽ गेलै से नहि जानि। आँय? इएह दुआरे एकरा पोसलियै पाललियै। आप बच्चे को गांव में रखते हैं तो बिना पढ़े लिखे लोगों के साथ भेजते तो बच्चा वैसे नहीं बिगड़ेगा। सब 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 डायलॉग कहिए। देखिए बच्चा को अच्छा से पढ़ाइए लिखाइएगा तब ना अच्छा संस्कार मिलेगा। जब पढ़ाइएगा लिखाइएगा नहीं तो यही ना गाली गलौज कीजिएगा। Ready action. अच्छा देखिए बच्चे को पढ़ाते लिखाते अच्छे स्कूल में तब तो ई सब जो चारू मतलब महाबता छै छोरा ई सब। अगर बच्चे को आप अच्छे स्कूल में पढ़ाते अच्छे संस्कार देते बच्चा ऐसे लड़ाई थोड़े करता। अरे क्या गो ट्यूशन हेरान छियै? ट्यूशन छोड़ के छाड़ा सब संगे बौआल घूरै है। इसीलिए कहते हैं कि बच्चे को अच्छे स्कूल में पढ़ाइए अच्छे संस्कार दीजिए, समझे? कि बच्चा सुनू ने, अहाँ ट्यूशन धरेने छियै तऽ ट्यूशन धरेला से की हेतै? अपना बैठ बैठ कऽ समझेबै बुझेबै जे तू बौआ किया ने कहै छै। अहाँके एक बेर सार कहि देलक तऽ अहूँ ओकरा सार कहलियै, पटकम पटका करऽ लगली, इहो लागल माथा कपार पीटऽ लगलै। एना होइ छै महाभारत एलियै करै लए कि एलियै हम छठि के पूजा करै लए? बेटा भऽ के एहन बात कहतै तऽ बाप के अपनो ज्ञान ध्यान बुझेतै? देल करो ना, अपनो ध्यान देबो से तो होय नहीं छौ। सीधा अपने में मिला में रहबै तब एडमिशन ने करा सब कोइ देला से बच्चा थोड़े पढ़ लै छै या ओकरा में संस्कार सुनो, थोड़े आबि जाइ छै। हाँ, घरे बदमाशी नहीं संस्कार करेगा, सिखायल समझा जाइ ना? छै। पढ़ना लिखना अच्छे से रहना, मम्मी पापा को बात को मानना, समझ गया? ये हम की करिए रे बाप? आ नहीं तो गांव में बिगड़ रहा है ना तो हॉस्टल में धर दीजिए, हॉस्टल में पढ़ेगा। रे कथी ला तोरा जन्मेली औ कुपा तारा माय गे माय। 600 के साथ में ये मिला क्या दिया जाएगा। सपना देखने छै जे बेटा के पढ़ा लिखा के जे हम एकटा बाप के सीना चौड़ा करतै आ से देखियौ। आँय ई कोन कुक्का ला जन्म लेलकै जे हमरा जे बेसी अखने से कऽ रहल हन? आगे की करतै से नहि। खाना नहीं करबी ऐसे, ऐसे नहीं करबै, कान पकड़े कान पकड़ के उठ बैठ कर जल्दी। कान पकड़ै छै आ ओ नहि ओना करतै। कान नहीं पकड़ै करतै। से नहि होतौ, गोर छो के माफी मांग। प्रणाम जय दिन के बाद एहन तू काज नहि करबै। जो जो पैर पकड़, पैर पकड़ बाबू के, पैर पकड़ बाबू। नहीं करबै, नहीं करबा बाबू कुछो गलती आ। अपनो ध्यान देल करो। पढ़बै सरिया कहिया स्कूल से ट्यूशन से आते तो आप दोनों बैठ के पढ़ाइएगा इसको। ठीक चंदा है, लेके बैठ के बैठिए। आइ दिन के बाद एहन काज नहि करिहे, बुझले? ऐसा भेष होता है। नहीं करतै, बुझतै। चलिए हो गया। बाबू अगर कहि दियौ ना। अब जे हाँ, बाबू भेलै उनको से भी बोल दे भेलै। रहे हैं, आप भी पढ़ाइएगा उसको अच्छा से। आ पढ़ेबै लिखेबै, जे भेलै से टेंशन भेलै। करे से कुछो न होता, हाँ, चुपे रहो दुनू गोटा, चुपे रहो। आब ओ बात कम से कम समझ जाउ ना। बच्चा तऽ समझ गेल लेकिन अहाँ नहि समझै छी से कहू पहिले। समझ जेतै बात। मान गोसा जाओ के भौजी, थुकि अहाँ दिअ। मान जाओ। की कहै छी समझ दुनू के गेलियै। दुनू हमरा तेहने भऽ गेल छल। अब की करबै? छड़ा जांग पर हेक देतै तऽ जांग काटि कऽ फेंक देबै। तऽ से अहाँ ना आँय? बुझू, अहाँ ना बुझू, बाल बच्चा वैसन भऽ गेल तब तऽ तऽ हम हमहूँ किया तमसा समझबै? गेलियै। बच्चे को लेकिन ओ समझाएंगे पैखाना कि कऽ देतै तऽ साफ कऽ कऽ तब फेर से ओकरा अथी करू। बच्चों को तब भेलै समझाएंगे कि समझदारी वाला बच्चा गप। को बच्चा के चलते पति के चलते जाएंगे पोखरा में कूदने? हाँ। बुद्धि नहीं है तुम्हारे पास। से अहाँ सब समझा दियौ कनी। दोनों आदमी के समझाइएगा ना, झगड़ा करेगा तो। छत या पर फिर जाइएगा कर रही कूदने है। के लिए पोखरी में। घर के औरत जे होइ छै से सब कुछ बर्दाश्त करऽ पड़ै छै, जानलियै? घर का आ औरत लागल लक्ष्मी अहूँ होता है। आ अहूँ एहि लागल नाच डांस करऽ लगै छी तऽ केना हेतै? से पहिले कोइ मरिए जाब, कटिए जाब हम अहाँ बात ऐसे नहीं वएह होना। बुझियौ ना। चलिए थोड़ा चलिए घाट पे। चलू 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 सब आदमी। कटे सब आदमी उठिएगा, छठ घाट चलू, लेट भऽ गेलै। आब औरक तो बीच में ही ट्रेन के अहाँके हाथ जोड़ि कऽ सब आदमीके प्रणाम करै छी हम चुनालाल, और अपने सबके इएह कहै छी कि जे हम केलिए से अहाँ सब कहियो माता पिताके साथ धिया पुता सब अहाँ सब गलती नहि करब, कियाकि माय बापके ही चरणमे चारू धाम होइ छै। हम तऽ देखबऽके कोशिश केलहुँ कि आइ काल्हिके धिया पुता एहन भी होइ छै जे बापके एहन गाली दै छै, एहन तरहके बात करै छै, लेकिन अच्छा चलू लेट भऽ गेल। चलू घाट पर चलू, चलू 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 जल्दी चलू, पूजा पाठ के समय भऽ गेलै। देख लेलियै अहाँ सब श्रोता बंधु। जे गलती हम करी से कतऽ गलती अहाँ छलियै नहि एते करब। छी जे कतऽ कथी छलियै देख लेलियै अहाँ सब जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब कियाकि माता पिता के ही चरण में चारू धाम होइ छै जे गलती हम केलियै माता पिता के गाली देलियै हम अहाँ सब कहियो नहि देब हम तऽ देखबऽ के कोशिश केलहुँ कि समाजमे एखनो एहन अइ लड़का जे करैए एहन लेकिन अहाँ सब कहियो एना नहि करब कियाकि माता पिता के जतेक सेवा करबै ओतेक अहाँ मेवा पेबै बस खतम रेडी देख लेलियै श्रोता बंधु अहाँ सब अरे जे गलती हम केलियै से गलती अहाँ सब कखनो नहि करब अरे हम तऽ केलियै अहाँ सबके देखबै के लिए ताकि अहाँ सब सुधरू कियाकि आइ काल्हिके समाजमे बच्चा सबके देखै छियै एनाहिते माता पिताके गाली गलौज दैत रहै कन एकदम आ कनको वैल्यू नहि दै माता पिताके ताहि दुआरे जे हम गलती केलहुँ ओ अहाँ सब कखनो नहि करब अरे माता पिताके चरण माता पिताके चरण साफ से बाज ने आइ काल्हि बच्चा सब आराम से स्थिर से बजी ताहि दुआरे हम कहै छी देख लेलियै श्रोता बंधु एक्शन देख लेलियै श्रोता बंधु अहाँ सब अरे जे गलती हम केलियै ओ गलती कखनो अहाँ सब नहि करब अरे माता पिता के चरण में चारो धाम होइ छै अरे हम तऽ देखाबै के लिए अहाँ सबके एहन वीडियो बनेलहुँ ताकि अहाँ सब सुधरू अरे समाजमे देखै छियै आइ काल्हिके धियापुताके एनाहिते माय बापके गैर सब दैत रहै एकदम मारे पीटैत रहै कन माय बाबूके ओहन करबाक चाही नहि ने करबाक चाही ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी जेना हम सुधरि गेलहुँ तेनाहिते अहूँ सब सुधरि जाउ अरे माता पिताके चरण चरणमे चारू धाम होइ छै जते माँ बापके सेवा करबै ओते मेवा पाबै रेडी थंबनेल लेते हैं हाँ चलिए जैसे जो माथा पे लिए थी अब